आपको सूझता है। हमरा तो कहीं कुछ दिखाइए ना देता है अखन तक। आय मतलब की नहीं दिखाई देता है? हाँ? की नहीं दिखाई देता है आपको? रौनक का मतलब समझते हैं आप? यानी कि स्वर्ग आज का दिन और मेरे सुहाग रात के रूम में एक भी न फूल है, न सजावट है, न बजावट है। अरे वाह, से तो बात सहिए कहलिए अहाँ। ई बुझाई है हमर दाढ़ी वाली बकरी के काज है। बकरी के? हाँ, एगो दाढ़ी वाली बकरी है ने हमर बाबू पोसने, बुझाई है वह फूल खा गेलै, लाल रहे हमर बाबू खरीद का। तो कहाँ कहीं दिख रहा है फूल? कैसे बकरी खा जाएगा? अरे ओकर आदत खराब, ओकरा ई नहीं पता रहे जाय आइ हमर देह सोहाग रात है, आ अनजाने में ओ खा गेलै। अच्छा ठीक है, तब आप क्या कीजिएगा? छोड़ दीजिए, तखन रहने दीजिए। खा छोड़ू ओकरा सबके बात छोड़ू। कहूँ ना सुहाग रात होगा ना। ये हाँ। एकटा सोहाग रात के गीत सुनाओ अहाँ के। अच्छा, आपको गीतो गाने आता है? हाँ। हम पूछ रहा था कि आपको कुछ नहीं आता है। पांचवा क्लास में जे पढ़ने रहिए ना, तो मास्टर से हमरा फर्स्ट डिवीजन से पास केने रहे। कौन डिवीजन से? फर्स्ट डिवीजन से। फर्स्ट डिवीजन से? तब तक बहुत पढ़ल लिखल लगते हैं तहन। आ सुनाओ, सुनाओ। हाँ। तू ही मेरी मंजिली। एक मिनट, एक मिनट, ये किस चीज का गाना आप स्टार्ट किए हैं? सुहाग रात की। सुहाग रात का। हमको लगा कि आप भूल गए होइएगा, सीधा कोई गाना गाने लगेगा तो क्या पता होना चाहिए ना कि आज हम लोग का सुहाग रात है। यह दुआरे ना हम गा रहल छियै। तू ही मेरी मंजिल, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हूँ, तू ही देवता हूँ, तू ही मेरी मंजिल, तू ही मेरी पू की। ऐसा सुहाग रात का गाना होता है? तो एहने ना होय है। वाह, आप तो भजन गा रहे थे। यह सुहाग रात के गीत ना हमार बाबू जे सुने न रहे हमरा माय के, बुझलिए कि नहीं? हम सुनि गेलिए सबटा, तें दुआरे हमरा याद भ गेल। आपके पिताजी सुना रहे थे आपकी माताजी को? हाँ। लेकिन ये सुहाग रात का गाना नहीं है। कथी के है त? ई ई भजन है। भीजन है? भीजन ना, भजन, भक्ति गाना। भक्ति गाना। हाँ, सुहाग रात के गाना अगर आपको नहीं आता है तो हम अपने दूरदर्शन से आपको जरूर सुना सकते हैं। अहाँ के अबै है? हाँ। तो जल्दी हमरा सुनाउ ना। सुनाऊ ना? कथी कथी बोलता है आप? कान में सुनाउ ना से कहली हम। हम कान में ना सुनाते हैं। त कहाँ पर? आइए ना, सुनाते हैं। ई की कह रहल छी? सुहाग रात का गाना। छलकत हमारो जवनिया है राजा, जही से के बलटी के पनिया हो तनी धाली। इहे बाटी के पानी यहाँ रजाई पर जे धऽ देबै तऽ रजाइए भीज जेतै। एहनो बात बजै है शुभ काम है अशुभ वाला बात? बाल्टी के पानी उझलै छी रजाई पर। सुनिए ना, इधर आइए ना, इधर आइए ना। नहीं। रजाई पर रखने का बात हमरा नहीं। डर लगै है। सुन, अरे सुनिए, रजाई पर रखने का बात नहीं कर रहा था हम। तऽ की की कहै छलियै? हम तो तहन जवानी पर पानी रखने का बात कर रहा था। ओ केना होतै? जवानी हमर कटोरी है जे यहाँ पानी ओहिमे धऽ देबै कि गिलास है? ऐना समझिए कि प्यार वाला एगो कटोरी होता है और उसी में आदमी सब बात हमरा नहीं बुझे अबै। तो जो चीज का जानकारी ना होगा ना तो हमको कहिएगा, तो हम आपको ट्यूशन करवा दें। हाँ, हटाओ ना उंगली, गदगदी लगै है। क्या लगता है? गुदगुदी लगै है हमरा। अच्छा, ऐसा कीजिए ना। की? सब कुछ बैठले बैठले करेंगे तो हमहू बोर हो जाएंगे। तऽ हमरा की करे पड़तै? चलिए ना, सो के बतियाते हैं। सो और के- सपना में हनीमून जाते हैं, वो हुलू लुलू। आइए ना। सोचिए ना, सोचिए ना। सुनिए ना। सोचिए ना। एक ही गो तकिया है, एक ही गो रजाई है। अलिया गे, अलिया गे, घोड़ा बरद खेत खाए की। ई कथी कर रहा है आप? आय। हे भगवान, अरे आदमी जैसा सुतिए ना। की हुआ है आपको? हाँ, ऐसे सोइए ना, ऐसे सोइए। ओ। हाँ। ई हम जे है ना बाबू लग सुतैत रहियै ना, तऽ एहिना रहियै सुतल, आ हमर बाबू सिखाबै, अलिया गे मलिया गे, घोड़ा बरद खेत खाइ छौ गे, कहाँ गे, डी पर गे, डी के रखवारी के गे, बाबा गे, बाबा गेलौ। हाय। पैर सीधा करके सोइए ना। ओ, पैर हे सीधा कऽ के। भगवान, कैसा पराछूत लड़का से हमरा शादी हो गया, समझ में नहीं आता है। इसको अभी तक ले कुछो नहीं पता। अच्छा, वो सब छोड़िए, वो हम नहीं जानते हैं। आप कैसा हो सोइए, उससे हमको मतलब नहीं है। हे। सुनिए ना। कहिए ना। तो सुहाग रात ना होगा? काहे नहीं होगा? तो आप तो कैसे ना तो कर रहे हैं बा। सुहाग रात होगा ना। सुति रहू अहाँ, हमहूँ सुति रहै छी। सुनिए ना। ना। ओ, इधर आइए ना। की कहै छी यार? की कहै छी? सुनिए ना इधर। की? कहे हैं कि आज हम दोनों आदमी का सुहाग रात है। आप कैसे कैसे कर रहे हैं, पते नहीं चल रहा है कि हमारा ये सुहाग रात है। तऽ एहिमे की करऽ पड़ै है? सुहाग रात आपको नहीं पता है? नहि। देखिए, आप मजाक नहीं कीजिए हमरा से, हम समझते हैं। नहि बाबू, क्रिया कहै छी, हमरा नहि बुझै अबै है ई सब। सुहाग रात नहीं पता है? नहि, राति होइ है, ओहिके बाद दिन होइ है, लेकिन सुहाग रात कखनी होइ है से नहि हमरा पता है। सुनिए ना। की? लड़का लड़की शादी ब्याह करके जो आता है तो कथी कथी होता है, आपको ना पता है? कथी कथी होतै? बियाह कऽ के अबै है, केबाड़ी में, मतलब घर में घुसि जाइ है आ केबाड़ी बंद कऽ लै है, तऽ अपना बंद कऽ देलियै ने। सुनिए ना। हम्म? तो बंद करके अंदर में कथी करता है? से हमरा नहि बुझल अबै है। अच्छा, नहीं बुझा हुआ है तो अंदर में करता आखिर में कथी है, सो ना पहले बताइए। खिस्सा कहैत होतै, ओकर बाबू कहने होतै ना। हाँ। बचपन में। सुनिए ना। हम्म। आपका भी तो बाबा कहा ही होगा। इधर आइए ना, सुनाइए ना हमको। हाँ, हमरा बाबा कहने रहे एगो खिस्सा। हाँ। हम्म। सही ना, आराम से। हाँ हाँ, तो बाबा कथी कह रहे थे? टांग हटाओ ना एहि से ये। ना कुछ कर रहे हैं। सुनिए ना। आप हमको खिस्सा सुनाइए, आ हम आपको ना सुहाग रात का ट्यूशन पढ़ा देते हैं। कैसा रहेगा क्या? हाँ, तऽ ई हमरा ट्यूशन केना पढ़बै है, से पढ़ा दू ना। हाँ। हटा ने टांगिए। अच्छा, ठीक है। हमरा आप सुनाइए ना गुदगुदी लागे कहानी। लगै है। आप कहानी सुनाइए ना। आइए। हाँ। अहाँके टांग हमरा टांग पड़ले तऽ गरम लागलै। गरम लगलै ना? हाँ। बाप रे बाप! हाँ, एक बेर कहू ना ताके तो पूरा देह गरमा देबो। इतना टांगे गरम। ए हे हे हे, आ हटाओ ना यार, गुदगुदी लगै है। आई सुहाग रात के दिन कोनो ऐसा करता है अपनी पत्नी के साथ? हाँ? केना करै तऽ बाबू हमरा चढ़ा कहियो सुतत कनिया जे नहीं तऽ टांग चढ़ा दै छल तऽ हम तो ढेरा ऐसे कऽ लै रख दिए छलियै। तो क्या हो गया? हाँ? नहि नहि, दियौ। अरे, तो सुहाग रात आप कीजिए ना। नहि, हमरा नहि नीक लगै है ई बात। हाँ, प्यार करना नहीं आता आपको? हम्म? प्यार करना नहीं आता है? नहि, हमरा एगो दोस्त कहलक कि जे प्यार करै है ने दू आदमी मिलकर तऽ बच्चा भऽ जाइ। एहि दुआरे हमरा डर हो जाए, हमरा बच्चा सुनिए भऽ ना। जाए। सुनिए ना, हाय हाय हाय, इधर आइए। हमरा बच्चा भऽ जाए। इधर आइए ना, इधर आइए ना। के अरे हम दोनों आदमी ब्याह दान करके आए हैं तो बच्चा ना हम पैदा करेंगे तो कैसे हम लोग का घर बसेगा? नहीं, से बात नहीं है। हाँ। बच्चा होतै तऽ हमरा किधर माय होतै, ताहि दुआरे हमरा डर लगैया। हे भगवान, इधर सुनो, इधर सुनो। हैं? अरे बच्चा हमको ना होगा, आपको थोड़ी होगा। आ के? हाँ, बच्चा ना ऊ केना, ऊ केना? वो औरत को होता है, वो हम ना बताएंगे। हमरा तऽ बुझल कि हमरे बच्चा भऽ जेतै। आप बहुत सीधा है, आपको नहीं समझ में आता है ये सब। तो सुहाग रात कीजिए ना। केना करे, कहू ना। अच्छा, बच्चों आप ही को होगा। हाँ? हे? आ कुछ मालूमो नहीं है आपको तो। हमरा क्या लगता है पता है? की? कि आप तो हमको नहीं बच्चा जन्मा के दीजिएगा, लेकिन हम आपको जन्माएंगे। ई छोड़ू ने, या, ई, जा, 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 या, हटू ना ये, माये। हम अपना बाबू के मुंह देखावे के लायक नहीं रहली। हमरा सोहाग रात मनावे के चाही आ देखियौ बऊ जे है हमरा संगे मना। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।